कहै छलियै? हाँ हाँ, हल्ला गुल्ला। अरे वएह ने लोग सब लाइन में लागल है, हमरा देखू पतरा तऽ हमरा देखू। हाँ हाँ, ओकरे भीड़ है लागल। हाँ कहियौ। आ एकादशी के भेलै मटकोर। हाँ ठीक ठीक। हाँ 17 तारीख के बियाह है। हाँ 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 ठीक है ठीक है। आ उ जे कहने रहियै सराज केकरा दुनके? नहि नहि, भैंसी जे छै ने से राते से भोकरै छै, बुझलियै? अगर अखनी आके जे सीमन डाल ओ जे है, देबै अहाँ जे तऽ है। बड नीक भेतै। नहि, अहाँ बुझै नहि छियै। ए, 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 छौड़ा, अहाँ- रे। अहाँ अखन ए, कसिम ए, छौड़ा। के सर, ए, हल्ला के करै छथि? फेर एतऽ आके तोर भैंसी किया गरम भऽ गेलौ? गरम नहि भेतै, टावर नहि धरै छियै। आ नहि तऽ तू किया बाजै छह? वहाँ से भाग के एलियै, तू एतऽ चलि एलऽ हन। एतऽ टावर मिलै छै। हमरा सीमन देबही रे, हमरा सीमन देबही। टावर मिलै छै। हम एतऽ भागल आबै छै। घुरै छियै, नंगरे ना घुरै है। हाँ डॉक्टर साहब, भऽ गेल। ई पंडित जी पगलायल छै, बुझलियै कि ना? ए, हम पगला छी रे, ए, हम पगला छी। हाँ यो पंडित जी है पगलायल, ओ है पंडित जी है ढोरबा। जवान सवाल के बात, जवान सवाल के। देखियौ देखियौ डॉक्टर साहब केना बोलै छै से। हाँ हाँ। हाँ तऽ सीमन दऽ दियौ आइ, बुझलियै? अखन अइयौ। अच्छा ठीक है ठीक है। अखन दऽ देबै तऽ काम हमर भऽ जेतै, नहि तऽ फेर परेशानी मे बढ़ि जेबै, बुझलियै? अरे, थिर भऽ कऽ बाजू ना यौ, बाजू भऽ कऽ। यो डॉक्टर साहब कम सुनै छथिन, बुझलियै? तऽ ऊँचा आवाज बोले पड़ै छै। आ हमरा डिस्टर्ब ना होइए। अहाँके हम भागी छी। हाँ हाँ हाँ, कहै हाँ डॉक्टर छथिन साहेब, जे कोनो पहिले बात के हमरा चिंता देख नहीं, लिअ। आबू ने पैसा मिल जात, पैसा अहाँके दऽ देब। हाँ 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 ठीक ठीक। अइयौ आ सीमन दऽ बुझि दियौ। गेलियै, बुझि गेलियै, हाँ, अहाँके 17 एकदम तारीख के निफिकिर बियाह रहियौ। भेलै। अखन सीमन आ डाल 7 तारीख के देबै मटकोर, हाँ। तब बुझियौ जे रहि जेतै। हाँ। 3 बेर 4 बेर भऽ आ गेलै, श्राद्ध परेशान कहिया भऽ है? गेलियै। 15 के। आबू आबू जल्दी से। अच्छा ठीक। हाँ आउ। ए, फेर 20 बेर कहै छी अहाँके स्थिर भऽ कऽ बाजू, कान में झड़ पड़ै है। अहाँके 30 बेर कहलियै, अहाँके सुनाइ नहि दै छै? हैं? अयो, हे अहाँ जवान लगाबै हमरा से? जवान हमरा से लगाबै? राम, हमरा से राम। क्या लगाबै? क्या हमरा लगाबै? से राम, क्या लगाबै? हम डॉक्टर साहब से बात कर रहल छी। हैं? डॉक्टर साहब से बात कर रहली हन। लिखा लेलियै प्रॉपर्टी। हाँ अहाँ लिखा लै छियै? आ तऽ अहाँ बात करबै खाली? हाँ, हम बात नहीं करबै, के बात करबै? अहाँ बात करबै, हम नहि करबै। ठीक है तऽ बात करू अहाँ। आ करबै। बात करू अहाँ। हाँ हाँ डॉक्टर साहब। लिखा लै अहाँके बाप के। हाँ, हिनकर लिखायल बात करू अहाँ। हिनकर लिखायल हन। हाँ। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुंच सके।